हाँ माय गोर लगै छियौ। हाँ ठीक छियौ, खा लेली। तू कहलियौ माय के एकटा बात कहऽ के छलू तोरा। नहि हमर बुढ़बा नहि तोर समधी हरदम खाली रहे हो सेल पूरी सेल पूरी घोसे। ओकरा कहाँ के दुनी नहीं कहि देलकै टोला में सेल पूरी के नाम, तऽ कही केहन लगे है। बेर बेर अभी हमरा से पूछला कनिया बनबऽ अबै छौ तोरा, आ हम तऽ बनेने नहि छियौ, तू ही बना कऽ दै छल तऽ खाइ छलियौ। हाँ ठीक है, ठीक है, पठा दे ले राख। खाना बनलै? हाँ खाना बनि गेल है। बाबू खेलकै? कहाँ खैने है, ओकरा के नहीं के सुना देलकै सेल रोटी के बात, तब पूरा गांव घूमल फिर के जाने गेल बूढ़ में ओकरा कते खाए के मन करिए। तो बना दिए चाहे नहीं? क्यों ना बना दी, हमरा बनाबो आबो चाही ना। बेर बेर आबी एकेटा बात घोसला बाबू। अचानक केहन मौसम बदलि गेलै, कते हवा बहिया मारे रौद उगल है। चौरी में काम है तो हम नहीं जाइ छी। कनिया का कहै छी? कहलियै तेल पूरी जनै छ? सेल पूरी? हाँ हाँ। देखी तऽ केना नहि जनबै, नानटा में हमसब बड्ड खाइ छलियै। खाइ छ? हाँ। तऽ बनबल आबे ह कि नहि? बनबऽ? हाँ। कका बनबऽ तऽ अबै है, मगर ओहिने बड़ सामान सब लगैत रहे, तेल तऽ कथी तऽ कथी, मीठा तऽ चीनी तऽ सामान सब कीनऽ पड़ै है। कहलियै बनबल आबे तऽ बनाब न, हमरा खाइके बड़ मन करै है। तऽ दोकानो ने बिकाइ छै ने? कथी के कहे सेल पूरी से हमरा अपने ने था, तऽ केना दिए किनै ला, कहियो तऽ देखनही नहि छी बाप जिंदगी में। तऽ काका नहि छियै देखने, तऽ यहाँ के पुतहु के तऽ होत आबैत बनबऽ। की बात करे छ कनिया, ओहि सार बेटी के तऽ अपने नहि अबै बनबऽ, क्या बाजी घर में जाके कहलियै तऽ कहीं नहि अबै बनबऽ। अहीं के समधियाना से नहि छल गई आयल? आयल छलै तऽ हम कहाँ जानलिएगा कि सेल पूरी आयल है से। काका सेल पूरी एते नीक लगै है खाय में। हाँ। गई दैया गई बात छोड़ दियो, अभी तक नाम लै छियै से मन होइया कविता खा लेतियै। हमरा तऽ अपने भीतर से मन केना होय, मन करे खाय की बहुते। बाबू बाबू देखैया ओते चिकरै छी कथी भेलो खाना? खाना नहीं खेबो? तोरा तऽ खाने पर हर हमेशा ध्यान रहो। की कहियो बौआ, 4-5 दिन से हमरा बड मन करे सेल पूरी खाय के। तऽ बनाबे अते तब न देतो बना के। उहे तऽ नहीं पता चले है केकरा आबे बनावल से, आ पता जे कहू जे चलते ओकरा आबे बनबल तऽ जेना ने तेना कसे बनेबै आ खा के छोड़बे करबी। अच्छा ठीक है, चल अभी तक खाना खा ला, सामान आन दिया तो बना दे, तो केकरो से पूछ के चल। के बना दे? तोरा घर वाली के कहै छु बनबे ला तऽ कहै बड बनावले ने अबे। ओकरा नहीं अभी तक कथी करबा? चल, चल, चल। खाना खा चल। चल। हाँ गई कोनो बड़का भारी चीज नहीं है बेटी। हाँ सब सामान मिला दही आ मिला कऽ सानि ले। हाँ आ कड़ाही ने एगो पत्थर बिछने धऽ दही। हाँ आ हाथे लला हाथे लला गोल कऽ कऽ छानि ले। अगर नहीं पकड़ऽ वाला तऽ चोहै ना, चुट्टा सब रहै है और कटकी सब रहै, ओही लऽ कऽ उल्टा देतै। अच्छा ओ नहीं समझ में, हमरा अखने फुर्सत नहीं है, ले धर धर, जहिया टाइम होतै तहिया बना कऽ पठा देबो। हाँ ले धर, और सब बढ़िया होतै होतै बेटी, ले ले धर। बाप रे बा, झूठो के फोन करैया। कनिया कनिया। हाँ बाबू। की भेल, पता लगल कि नहीं? बाबू पता लगबे वाला बात है, माय के अबै है बनबऽ। तो देरी कोन बात के, तोरा माय के अबे बनबल तो कह नहीं आबैया। नहीं माय के ना है कि फुर्सत नहीं है। हाँ। मारे काम सब है, आ कहल के बनवला तो सिंपल है। तो सिंपल है तो बजाबन। हां कोन पहाड़ तोड़े है घर में? काम है बाबू, फुर्सत रहती त आबि जेती ना, कहलक के फुर्सत भ जेती ना। हाँ। त भेज देती बना के। की बना के भेजतै, ओकरा तही बजाब आ सामने में बनेतै आ सामने में खेबो करबै, केहन लगे खाय में से त बुझि जेबै ने। ठीक है बाबू कहै छी त। अच्छा ठीक है, केना तो कह आबै ला बौआ। कहूँ जे बनेलको घर में त हम बहुते खेबू। हमहूँ खबी, हमहूँ नहीं खैले छी। कतेक जिद कऽ दे हमरो बेटी की ना, परेशान कऽ कऽ धऽ दैया। बुढ़वा के खिदन रे ढोह लटकल है कि कथी है, सेल पूरी खाय के एकरा कते शौक है कि जान गेलिए। जा छी हेल दबा राइते ने बना देबे, भोरे भोरे चलि जाय। या दीदी हे कनी बेटी घर पर जाइ छियै कनिका घर दुआर देख। हाँ काल्हि खुमा चलि आय तुरन्ते लू। काका हाँ कनिया केकर पेड़ा तकै छी? हमर समधिनिया आबे वाला है, ओकरा सेल पूरी बनबऽ लबे तै दुआरे कहलियै आबै ले। काका यौ हे हाँ अहाँके समधिनिया जे सेल पूरी बनाथे ने तऽ कनिका हमरो देव बड़ खाय ला मन लागल है। अच्छा ठीक है ठीक है, जाय अभी पहले आबऽ तऽ बनबऽ तऽ तब कहि देबऽ। हे कहबे करब हाँ, बिसरब कहबऽ। नहि, हम पेड़ा ताकब। पहिले बनले हाय ला ने आ मुँह उठा के चलि एलै कहै ला। अपने तऽ खाय के बड मन करे हमरा, कहाँ एबो केले अभी तक ला। जा नमस्कार समधिनिया। नमस्कार नमस्कार। आबि गेलियै? हाँ आबि गेलियै, बड़ जरूरी छलै ने हतै दुआरे। हाँ चलो चलो घर चलो। आओ, आओ। कनिया बौआ गै मैं चलिए गर लगी। खुश रहो साहब। लग दे। हाँ देखियो बछड़ा है बिस्कुट डिब्बा है नहीं कुछ छल है हाँ। ई बात सब छोड़ू। हाँ आ सेल रोट सेल पूरी बनाओ जल्दी। बाबू हाँ। कनिका दमो तऽ धर दियौ। दम धरते बाद में हमरा सेल पूरी खाय के बड़ मन। अच्छा समझी कोनो बात नहीं सुन। हाँ सेल पूरी में बड़ खर्चा। खर्चा के बात नहीं करू, जे करऽ पड़तै से करे ला तैयारी छियै। तैयारी छियै? हाँ। अच्छा ठीक है, मैदा लाओगा, हाँ सूजी लाओगा, हाँ आटा लाओगा, हाँ चाउर के आटा लाओगा। अच्छा ठीक है रे छोरा विजय विजय। हाँ बाबू ले जाती आ। ए मम्मी ए खुश रह खुश रह। कभी एलियै? ने अभी ते हिनकर बाप जोर क देलकै जे जल्दी आबला जल्दी आबला। सुन, ले पैसा ले आ जो मैदा सूजी कथी कथी कहलकै से लाबि दही। हाँ चाउर के आटा सेहो ल ले। ठीक है होती है। जल्दी जो जल्दी जल्दी। आ ये मीठा सेहो मीठा हे समधी। हाँ आब ओहि वाला में ना 1 किलो घी लागत। हाँ आ नारियल आ सौंफ। अच्छा ठीक है, अहाँ पहिले ओरियान करू घर में। बेटी कठौती सब ला। ठीक है। विजय रे छोरा यो छोरा चलि गेलै, फोन कऽ दै छी। सुन ना 1 किलो घी लऽ लिहे आ सौंफ लऽ लिहे आ और कथी कहलकै ग समझी नहीं आए वो कथी कहलिए? एगो नारियल छोरा। हाँ नारियल छोरा। हाँ जल्दी लके आ फटाक से। हाँ जल्दी जल्दी आप लबे है बनेते तो खाए में बड़ मजा आते। पहले तो खेबे करबे छोड़बे नहीं। खूब हमरा है सामान। ले ली सामान सब? हाँ ले लिया। पूरा ले लिया? हाँ ले लिया। अच्छा ठीक है चल चल जल्दी चल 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 जल्दी सामान लके दही। हाय बनते तो बहुत खेबे सेल पूरी खाए के बड़ मन करे। काका हाँ कन्या की बनै छै? बड़ गमकै छै। सेल पूरी बनबे है। कहलियै एगो हमरो देतै। अच्छा ठीक है बने छै ने तब देब। अभी ताले जा बनलै कि ना सब धनिया? जा कथी कहू कथी कहै दूध हाँ आ केरा हाँ आ चीनी। हाँ 3 गो चीज लाबऽ के। अच्छा ठीक है छोरा दूध केरा चीनी। मेजमान रे कतऽ गेलियै? हाँ जा फेन जा बाजार जा। जो डबा दूध आ चीनी केरा लऽ लिहे। पैसा दऽ ना। पैसा के की बात करै छी, सामान सब देखै छी तते मंगबै है से बात के छोड़, खाहू में तऽ मजा औतै ने। ले जल्दी लके आ। आइ खेबै बड़ मन लगतै सेल पूरी खाय में। आइए स्वीटी कथी यहाँ के माय नहीं आयल? नहीं अभी नहीं आयल। नहीं देखा नहीं कते ओकरे लागू। हे तू सब कथी करै छयन? चल ना हमरा घरे। कैला? सेल पूरी बनेलकै ग। बनि गेलै? हाँ बनि गेलै, खाय ला चलो ना। चलो चलो जल्दी। हे काका कनिका बेसी के देब, कनिका हमरो तनिका बेसी के देब। लाबऽ ना पहिले। आब कथी के लेट है लके आबू ना। बाप रे घरे ना गमकाबै ही आउ नहीं ये। पहिले लगा। ये कनिका चटनी करऽ लगलियै, चटनी संगे बोरि कऽ खाय में नीमन लगै। कनिका जल्दी करू ना। जल्दी जल्दी लेके आओ। काका हाँ कन्या हमरा यहाँ के समधिनी हाथ के खाय पूरा गांव में नाम लेब। हाँ खाइए सेल पूरी। चल चल जमे गोरा के दऽ। आना माय। हाँ लेती। लू लू आ माय तोरा लगा दे छोकना दुनू माय। चल पहिले परसम ले तऽ। के ई चटनी है काका? जेना बुझाइ कर्रा पड़ल एकरा। हाँ चटनीये है। चटनीये है। एकरे कहै छै सेल? हाँ, एकरे कहे सेल पूरी। काका। आय। कोन कोन बनबै? सेल रोटी के तो बाते छोड़ू, गुम रोटी बुझाई है। कन्या बुझाई तेना मतार के करा पड़ल आ बेटी के पेट झरल छी। आई केहन बात बजै छ तू कन्या? हो बाबू, आरो लेबै? है, कथी आरो लेबै? ई कथी है? सेल पूरी बाबू। हाँ, तो उहे जेना बुझाइ मतार के करा पड़ल है आ बेटी के पेट झरे है। केहन बात बजै छथिन, सब पूरी ओहने होइ है। एहन बाप जिंदगी में हम नहीं कहियो खेले चलिए आ नहीं खेबै। केहन बात बजै छथिन, गम गम करे है, केरा पड़ल है, दूध पड़ल है, पहिले खा कऽ। हे, कथी खेतै? मंगनी बेकार झूठे के 10,000 रुपया खर्चा भ गेल। जा त यो इहे के छलखिन, हम बड़ मोन लागल। नहि गे बेटी, ओहने नहि बनै है। है। ओने रही है। है कन्या, है, एहन बने सेल पूरी। ऐसा नहीं रही कि गोल गोल रही है, ई त गोल गोल रही है। नहि त बर्तन के अभाव छलै, छोट लोहिया छलै त उल्टा में देरी भेलै त तोड़ि तोड़ि देली। आई आई ए के खाइते केना? एकरा तो देखे के घिन लगे छी। वे तो मोन हो किया है, कते के खेतै यार? बाप रे बाप, खेनाइ मोन नहि पिनाइ खाइ। मोना नहि करऽ चाही। चटनी छियै, वो दही सब दऽ कऽ छलै चटनी, मेहमान खा कऽ चेक करथिन ने। अही लागी मम्मी हमरा दोग बिछलिए। एकरे सेल पूरी कहै है। एकरे खाए सेल पूरी। बाबू खैली है ने, पी नहीं के गेली सीधा। हमरा नहीं खाए के है। हैं? जत्ते हने उबराल से मतार के पोटरी बना द भेज दह। ए लाग ला लऽ कऽ लऽ कऽ जाय। जाउ। एहनो कतौ बात आइ भेलै? खाउ। चटनी खाथिन ने, चटनी में हे चीज सब पड़ल है। अहाँ खइयो ना, अहाँ खइयो ना, अहाँ के चीज पड़ल खइयो। बा, नहीं पड़ल है। खराब आदमी गई, मोटा बना, हमरा अपने घर पर काम है। हाँ, तो जाओ ना। पोथरा पोथरा। भाई, कतू अथी रहता, पड़ी रहता, 10,000 तऽ ओनाहिते फोकट में खर्चा भ गेलै। खाय के ओते सेहनता लागल छै। तोरा निक लगे दूगो निकालि आ पूरेला बनि कऽ लऽ जाइ छी। ई ला जाउ ने, ओ कैला दूगो रखबै? खा खा कऽ चेक कर हे, एना कऽ कऽ देखथिन ने समधि, एना एना कऽ कऽ खाथिन ने। एना करू ने, अहीं खाउ ने। बक, यो समधि अच्छा कथी खाब, हम खा लेब। हाँ, तऽ अहाँ बनेले पहिले अहाँ बात चेक करू ने। हाँ, हम जाइ छी घरे। भाई के नहीं बनबै के लुरि रहल तऽ झूठे के पैसा फोकट में उड़ा देलकै। सेहनता लागल छल खाय के, आब कान पकड़ै छी, हम नहीं खाय के यऽ हमरा।